कते टेस्टी है आइ के सब्जी, मजा आ गेलै खा के। भौजी हाँ। कनी सब्जी दू ना। हे, घुसुर घुसुर तखन से अहाँ तरकारी खाली खाइ छियै। नहि तरकारी भात लेब तऽ कहू। भात नहीं लिया के कनी सब्जी दू ना, बड़ बढ़िया सब्जी बनल है। नहीं है, कतेक खल्लर हो घुस गेल पेट में, खाली तरकारी खाइ है। केहन आदमी खेबो नहीं करते। आइरो सार, कते खाइ छी आ कोनो काम धाम तऽ नहि फुराइ हो। केना करे छै खाय बेर में? खाय बेर में दुश्मनो के नहीं मारे, तू हुँ पेट रहे जा हरदम। सार तू दुश्मन नहीं छी रे, अपन आदमी छी। एहि दुआरे तऽ मारै छियौ। देखला। की भेलै हो? की भेलै? देखे सार, खाली घर में बैठतो ओते तक खेतो आ काम एकोटा नहीं करतो। सुन ना। हाँ। जो अंसा के बजे नहीं आता। अनसा के? हाँ, जो जो जो, ऐ सार के कोनो काम नहीं हेतै करल, जो तू ही सार ना लायक कही के। आइ हो, ऊ भैया के कहला के जनसा के बजा के लाबि दे, हमरा नहीं कहता, हमने बजा के लाबि दितिया। सार तो तखन से देखै छियै घुस घुस तरकारी मंगै छियै खाइ छी, ताहि दुआरे हम सब दिन देखै छियै हमरे खाइत खाइ में कला तरकारी घटै। बाउ बाउ बाउ, कथी लग सुन, कथी लगै छी आ कथी ला खाली हम नहीं क्या बता। सार तोरा बड पीट रहल हौ, बड बड पीट रहल हौ। सुन, तोरा के पीट रहल सार, घर में काम कर छै, बाबा पीट रहल तोरा। सार टांग पटांग धक देबो सार के छे बिना के तरकारी फेंके सार के बड पीट रहल रे सार। कनिया बैठ धारा घर में और तो खाना पीना बंद कर सार के। अनसा। हाँ। तो तो बाबू बुझल को। केना बजल की? हमरा की पता। कोन काम पड़ गेली से हाउ? हमरा से नहीं कहल को, कहल के अनसा के वजह नहीं या। आय रे। हाँ। कथी कहलियै? कहलियै अनसा चल बाबू बजे नहीं हो। हाँ तऽ बड़का बाप जेठ बच्चा तो भऽ गेलै, तोहर भाई हो गोलगप्पा, हमरा बेटी सबके दीदी दीदी कहै है, बहिन कहै है, आ तोरा मुँह में तऽ लस्सा नहीं हो, बोली में लस्सी नहीं हो, दीदी कहबै तऽ कथी होता? बात बनबैत रहैया गधा टा के भऽ गेल। गे माय। कथी? हम से कही तऽ कथी भऽ गेल कह दे ना। कह दै से बुझलियै, कहै छै जे हकना कोनो पड़ोसी आदमी है, अपन हित बंद है, कनिका जे से बात बाजि लेतै निमन तऽ कथी होतै? भऽ गेल काके, तहूँ कते बात के नंबर ने छै, चल अनसा चल। हाँ हे, लोल पकड़ कऽ चीर, हमर बेटे नहि छै ने तऽ लोल पकड़ कऽ चीर कतऽ देतियै। लऽ गेलो गे माय? बजेलकै या ओकर बाबू कहाँ ने तऽ बजेलकै तऽ देखै छै छोड़ा के घमंडी, कहै बड़ पढ़ल लिखल छी आ दिमाग तऽ है ठेहुना में। ये गोलगप्पा भैया बड नीक है, हमेशा कहतू हमरा बहिन बहिन। तऽ वएह सिखबै छै ने, छोट है कतऽ छै करा, जेठ भऽ गेलै हेठ। हाँ गे माय। चल ये निया। अनसा, तोर माय केना रे बजैत गे? ओहने बजैत रही ने, देखै छ। चल, देह है धाकर सन के, दिमाग एको रति न। ये की बात है, दुनू प्राणी बड़ नीक से बतियाइत जाइ छियै। कोन दुनू प्राणी यै? ए भौजी, बेसी मजाक नहीं भगल, दिमाग खराब नहीं करू। आइ यै, कथी बेसी भऽ गेलै? यहाँ तऽ हमर देउर छी। अच्छा। आ ई हमर ननैद है, तऽ भेलै नहि मजाक नहि कर सकै तऽ छियै? मजाक करबै? बहिन हब, बियाह करा दू। कहि दैया हमरा बहिन से कैला बियाह करब, जब हीरो हीरोइन जकाँ जोड़िए मिलल हब तऽ हमरा बहिन के कोन काम? ए अनसा चल। आइ हौ, कले बकरा बहिन से बियाह। कहूँ ना ओहिना ती मजाक कैलियै। कला ना कला। बट। नीक कैला लगतौ। नहि कलू ना, किस्मत ए खुलि भौजी जाय। जाओ ना। जाइ छी। कते मजाक रही करे। कलू। कलू ला आनि देली बजा के। कथी कहै छलो काका? आइ ज्ञान सा। हाँ। तोरा हम 3 दिन पहले रहियो कहने हमर अंदर पेंट फाटि गेल है, ल जाके मशीन पर सिया दे, तऽ कैला सिया दै छी गे? हौ काका, केहन बात सब तू बजैत रहै छ? आई हौ देखो, समझा दो काका के, एहन मजाक नहीं करला। हम मजाक नहीं कर, सीरियस बात कहै छियो। तो अंदर पेंट फटले त चेंज करती ना, सिए ला कहतै। ए, चेंज करबे कैला? झूठे के पैसा लगबियै, पनठा पर फाटि गेल है, कहीं के चिप्पी मारि दिए। हे भगवान, कहि दै छियो तोरा काका मानै छियो, फेर गारि पढ़ लगबो हम। मारबै एक थप्पड़ न, तोरा गंदा बात थोड़े कहै छियो। आ तोरो तऽ हमहूँ तऽ बेटी मानै छियौ ने, आब बूढ़ पुरान भेलियै, आब फाटि गेलै तऽ चिपिए सिपिए मारि के पेन्हऽ पड़तै ने, आ बेटा जवान है तऽ बेटा नया पेन्हतै। तो हमरा कहिता, हम किन के आनि दितियो नया ना। आइ आन से जो जो तू पहिले छल बुझे ने। आइ यार कहीं के काम बने वाला छलै तऽ तू कैले बीच में बिगाड़ देली के? नया किन के लाबि देबो सार, 100 रुपया जाय खर्च करे जाय अंदर पेंट में। 100 रुपया के वैल्यू है? वैल्यू छै, हमरा जमाना में 100 रुपया के बहुते वैल्यू छलै। एहि जमाना में न है, अपना पैसा से किन के आनि देबो। आइ रे सार, कतऽ से पैसा कमाइ छी, कतऽ से लकबै छी? आ अरे पहिले 8 अन्ना में चाउर मिले छलै आ 2 रुपया में जमीन के जमीन बिकाइ छलै किनाइ छलै। हाँ। हाँ, तू 100 रुपया के वैल्यू नहीं मानै छी, वो तो सर हमरे पैसा हमरे निकल आर कहीं के। बाप रे बा, अइ बाजी जे प्याज नहीं सोतरलै तऽ हम पूरे दोख देबै बेटी सबके, कुछो नहीं करै है। देखै छी आबि कऽ कनिका पटा देतै हट काकी। हाँ? लेकिन एहि बेर अस्थिर से थोइ जेतै, बात नहि बुझै, ओतऽ से नहि बात होइतै। कह। बड प्याज रोपने छी लेकिन एहि बेर तऽ की भऽ गेलै? प्याज रोपने छै, बड़ महगा है, तऽ बेच कऽ दूगो बेटी है भगवान देने, ओकरा लागी जमा नहि करबै तऽ केना होतै? ये काकी, अहाँके तऽ 5 साल नहि प्याज कीनऽ पड़त, कते फड़त। हाँ, तऽ मुँहमे अमृत नहि, मुँहमे गोँ ठुसला। बाप रे बा, जखने कुछो रोपी तऽ मौगिया आबि कऽ नजर लगबऽ लगैया। हाँ, 10 साल नहि किनबै, की भऽ गेल? ये काकी, तऽ अहाँके हम बढ़िआँ बात कहलियनि कि खराब बात कहि देब? कैले कहब, हमरा खेती पाती दिस नहि करू। देखियौ काल्हि कुमा हम करिकबा बोर्ड लतर गाड़ि दै छियै आ लिख देबै खराब मुँह वाला काला, तोहर खानदान काला, तोहर साँइ काला। अरे काकी, हम अहाँके डाइन नजर छी, हम प्याज में नजर लगा देब। ए खखोरि लेबौ हम, जे बात हौ कह के जे कह, झूठो के नहीं आबैया तऽ हमरा लग ढाही लड़ल। कैला हम अथी करब? आँय? डर पीठी दुखाइया हमर आ एकरा सबके बड़े बान लगै है लबरी सबके। आँय, सही में करखा चूना लगा कऽ धऽ दै छियै हम, जमे डनिया है बेट खौ के हमरा प्याजे पर नजर लगाइत 4 गो गाछ सूखि गेला हमरा। हम केकरा कहियो अपन दुखनामे? आइए एकटा बात कहू तऽ। कथी? अनसा के अथी बा बेर बेर कैला बोला के लऽ जाइ है? ये केहन बात बजै छियै? दुनू भाई बहिन है टोला पड़ोसा के, तो कोनो काम लगैत होतै तऽ बजबै। ए कड़किया है, मारबै एके पसाट की दांत पूरा झौरा झौरा कऽ देबू। कथी भेलै ये काका, कैला एना पिटा गेलियै ये? पूरा मुंह कारी है, एगो दांत मात्र चमकबे केना, दिमाग में केहन कीड़ा सब भर के रखने छै। हे भगवान, हम बजले कहाँ कुछो छियै से अनठेबा के अनसा के देखते रहे छी बेसी बतिया, तै दुआरे कहलियै या। ए करिकिया, घरे से चल जाता है। सुगिया के अंसा के हम बहिन जी का माने छे, वो हमरा भैया जी का माने है, हमरा भैयो के भैया जी का माने है। ए। केहन निगेटिव मैन अहाँ के भरल ये। ये चुप ना, हम कहाँ कुछो कहलियै या फरलटका कहाँ। कथी भेलै अहाँ बौआ? नहीं कथी कथू के घोल फचक्का होए बुआरा? आर के मन त करे मुंह में लाठी हुरा के देती, ठोरा न मारते हैं आरो न मार देती। कहाँ कैला कुछो मार। भेलै या? ना ये हक ना अहाँ से बात छल कर ए बात कर कनिका जाउ चलू ना। यो ई गतिया गई गेलै या कात में लके हगना काका दहेज उहेज के बात करऽ लागी। ऐ करी की अटकल ही अखिन दे जकल कतिया वाली के कह देम ना तो लूट लेता अहाँ के। झोटा के केस से कोटा रह दे तू काकी हमर। हे पागल, जाबै लग से। कैला नहीं झोटा के केस रह भौजी दे। मारू मारू त लाज नहीं लगियो त जबान छड़ा के मारै छियै, के निर्लज छियै, भागू नहीं लसे। आइ आइ देह पर त मार नहीं सकै छियै बोन हा के। ए कोन कर्म के छ करिकिया मौगी कहीं के नहीं त। कहलिया बौआ। हाँ कहू ना। आब देखियौ अकेले मौगी मुरारि भऽ कऽ प्याज रोपलियै खेतमे। हाँ। तऽ ओहिमे कनि मदद करऽके आ जे काम अहाँके लगतै अहाँ हमरा कहब, हमहूँ कऽ देबै। अच्छा ठीक है, कोनो कमाइ बेरमे अहाँ छोट छी ने तऽ खुरखुर कऽ कऽ बीच क्यारी ने चलि अच्छा जायत। ठीक है, कोनो बात नहीं, हम कऽ देब जते सकब तते। बुझलियै? हाँ। तऽ सर समाजमे छी तऽ अपना सबके रहऽ पड़तै। हाँ गे अंता बुआ गे। कथी? सुन ना। कथी? तोरा कहै छियौ कते दिन से अंदर पेंट सीधे सीधे कैला ने सीधे छिकै? गे my देखी मजाक करी काका। ये कोन ढंग के आदमी छी अहाँ, बेटियो सब मजाक करै छी, लाज नहि होइया? लाज नहीं हो छौ काका तोरा? ए केहन आदमी छी आइ? हाँ नहीं मालूम हमर बेटी है से, बेटी से हम मजाक करबै। कैला? साचे कहै छी अंदर पेंट ने अतही फाटि गेल अतही। चढ़ावा कहीं के ये तऽ फटि गेलै, बेटी पुतोह के सामने में एना कऽ गोड़ उघारि लै छी निर्लज्जा। अहाँ बात नहीं बुझलियै। हाँ बात बुझि गेलियै, यहाँ के लाले पीरे ब्लाउज सन के चकमक चकमक वाला अंदर पेंट सी दे। ओही पर जे चिप हाँ गे बौआ, कतरन सब होइ है ना ओकरा सिबिया पुरनका नहीं है। कतरन वाली के अंदर पेंट फाटि गेल एहि पर तऽ एहि पर है? चिप्पी मारि देतै ने तऽ टिकतै कम से कम ओकरा 2 साल टिकेलियै और 4 साल टिकबै ला सोचै छियै। ठीक है, हम लोहा के बढ़िया से बना देब जे जिंदगी भरि चल, सुतबो करबै तऽ नहि पचकत। जो ना जो ना मजाक चलै है। मारबै कि केहन आदमी छियै, लोहा के कोनो अंदर पेंट बने है ना ललका पियर का चिप्पी एहि पर एहि पर सटाई। केहन मारै छी, लाज नहि लगैया? निर्लज्जा कहीं के बेटी लगने गोर उघार तऽ लाज नहि होइया? आँय पुतहु देखा दू। हाँ देखाउ ने, कहियो ने बाप जे देखने छी निर्लज्जा कहीं के। यै अंसा, कतऽ जाइ छियै? यै कतऽ भाग छियै? यै कलकतिया वाली काकी, केहन बात बजै छी ये काकी सच कहै छी अहाँ के कसम कहै छी सुगिया के कसम कहै छी हम अपन घर वाला के कसम कहै छी झूठ नहीं बाजै छी सच कहै छियै हां यार भागल होतै तऽ हम चढ़वा के नहि छोड़बै ओ तऽ भाय बहिन भाय बहिन कहै छलैया कतऽ भाई बहिन कहै छलहुँ आँय? उ तऽ कहै छलहुँ अनसा अनसा गोलगप्पा भैया बहिन बहिन कही हाँ गए सही बात कहै छी रुक हम अगना लगा चल तऽ बेटी चल। या तऽ अनसा ई चोरी जे पार कर लेब ना तो अपना सब क्यों नहीं पकड़ सकते चलू ना जल्दी देख कनिया एहि बात जी हमर गहूम हेतै गहूम के देख के हम बड़ खुश छियै से बात तऽ होइए ने गहूम तऽ केकरो भेलो नहि हाँ देखिए कनिया हमर गहूम देख के कलकतिया वाली कते जरे है काका उ तऽ एक नंबर के जरनिया है देखै छो हमारा प्याज करे है लहसुन करे है, ओकरा खेत में कुछो नहीं होबे वाला है होतै के ना मन तो ओकर साफ हेबे ने है दोसर के बारे में खाली बुराइये सोचैत रहे से बात तऽ है काका हाँ, एहन चल जरनिया मरनिया से के लगतै कहू ने ओकरा बात में नहीं पड़ुआ अनसा कथी भेल चोट लागि गेल सुनू ना ई चोट जल्दी पार करऽ पड़तै तब नहीं क्यों पते अपना सबके नहीं तो पकड़ा जाए ना चलू ना यार कह के कत्ता कत्ता चौरी पार कर तो नहीं पकड़ सकता कोई काका नहीं बुझलियै नहि। ई दुनू कोई भागै हवा गांव से भागै है आय ओकरा पकड़ा ओकरा पकड़ा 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 आय रे सर ई त तोहर बहिन लगतौ ने आय तब तू एकरा जरे कैला भागै छी कलकतिया वाली के जब पता चलते हमरा नंगा क के बेइज्जती करते सब गांव के आदमी के सामने में आ तू सार हमर इज्जत माटी में मिला रहल छी आय सार कह के तोरा नहीं बुझे के चाही ई बहिन लगते रिश्ता में काका हम कहै छली ना एकर नजर खराब मारे ना मारे ना मारे सार के मारा मारे ना सार के हमर बेटा रहे नहीं रहे सार के मत मारा ए कनिया छोरा ओकरो पकड़ा लाबत चप्पल अल्लाह चला का मसाइल के सामने में चल बुआ चल बेसी अथी बन छले यस लबरा कहाँ के लबरा ये सिखबै है ये सिखबै है तोरा सबके भागे के बड़ शौक लागल हो ने आय सार के गांव में तू नाम घिनवे ला चाहै छी हमर बाबू कहै छियो हाँ? अभी तो हमरा सबके छोड़ दा छोड़ देना छोड़ दा अच्छा सार के तोरा छोड़ दे बार चल बार कोई बिगड़ा देता है चलो ना लग के मुर्गी वाला कत्ता लागल अंसा के सुनब के नहीं हमर बात कथी बोला ना हे ई पूरा गाय आदमी ई बहिन वाली ही एकरा से अच्छा जे गलती कैले होतै से उ अठीबा करहीबा कोई कर के के बहिन कोई ये रुकू ना बहिन कह के हमर बेटी चाही काकी सुन हम अंशा के दीदी कहै छी हम ओकरा कुछो नहीं दीदी कहब। कहै छै तऽ दीदी संगे भाई भाई गेला नहीं रे हम नहीं जबै छी। तोरा कोढ़ी बा खोज के लागे जो जल्दी से वाला हेबे करे कुछो नहीं चाही हक ना के बचा हमर ये कोढ़ी बा बेटी आया कतऽ गेल छलही भाग कत्ता जतै भागै छलै यार जरे यार जरे देखलू अहाँ के कोर तोड़ देबै मारने सकै छै जब बुझै छियै जे बेटा हमर एहन हमरा कैला ना कहली हमर बेटी के लगा हे बेटे, हमरा अपना मालूम है ले तो हम केना हाके जानकारी तब अहाँ कैला अपना बेटा के बारे में यार भतार करै छी ये आँय? अपना बेटी के नहीं समझा के रख सकै छली घर में आई बेटी के समझाबै छियै कहै बहिन है भाई बहिन के रिश्ता खराब करैया हाँ, बेटा मारू काकी हल्ला करिया त ई दुनु भागते रह गेल ग आ ओकरा हमरा भैया के कथी मार छी अपना बेटी के मार ना बेटी के गलती नहीं कोढ़ी बा कहीं के तो है यानी या तो बहिन कहै छी त तो कैला ओकरा लऽ कऽ भगै छलियै निर्लज्ज बात बहिन कही ओकरा बहिन कही हम दुनू आदमी एक दूसरे से प्यार करै छी अच्छा आइरो सार गांव में के प्यार करे लग पास में के करे है हाँ? सार तू गांव में एहन काम कर छी पड़ोसिया के बेटी के लके तू भगै छी भगै छी कलकतिया वाली हाँ। ई मुंह देखै छी सार के काट के फेंक दियो काट दिया हम तो कहै छी हर बेटा हमरा सब करते तऽ हंसुआ में करैला भरुआ जकाँ बीचे बीचे चीर दितियै ये कते मुंह देखै छियै आगे में या अहाँ के जे मन है से करू कैला कि हमर बेटा हेबे ने एगो बेटा ये है एगो बेटा विदेश में है एकरा हम बेर बेर कहै छलियै या जे बहिन कही बहिन कही तऽ ओहि दुआरे निर्लज आँय बाप कहै है भौजी हम कहै छियै दे रोह बहिन आ बहिन के बहिन के साथे ई यार तऽ का रिश्ता जोड़बे नहीं करे भाई बहिन के ल भर राखे टमाटी वाला कहाँ के तोरा कहि दै छौ भैया कहि तो बाज ना। माय गलती भऽ गेलै, आब एना नहि करबै। हाँ, टोला पड़ोस में एना नहीं करक चाही, गलती भऽ गेलै। हे घुटना में का दिमाग घुसे के माथा में चलि गेल, बजर खसुआ कहीं के दिमाग नहीं है एकरा। देखे जाय जाओ जम्मे गोरा, गांव समाज में एना नहीं करे जाय जाय। आँय बेटी 10 के होइ है, लोक रिश्ता देख कऽ करै है प्यार, आ एहन नकटौन प्यार से दूर रह। आ जे कोई कतौ देखबै एहन बात तऽ समझा बुझा देबै। हम तऽ छाती मुक्का बज्जर कयने छी, आब कोनो बात नहि, दुनू के भाई बहन राखी बनबेबी। हाँ टोला पड़ोसा में लोक कतौ प्यार करै है, एगो फैमिली एगो परिवार है, आ ओहिमे प्यार के नाटक करबे। जँ ई वीडियो नीक लागल हो तऽ वीडियो के कनिका शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। हाँ चल। नमस्कार।